अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ जितवाहनके कथा लऽ कऽ। दोसर कथा बरुआ माछ पहिल कथा, दोसर कथा जितवाहनके जन्म, तेसर कथा चिल्हो सियारो, चारिम कथा पारन, पाँचम कथा जे छै राजा हरिश्चन्द्र। ई कथा अपनेके एखन लऽ कऽ जितवाहनके कथा लऽ कऽ जे उपस्थित भेलहुँ हँ, जे जितवाहन के छथिन, कहाँसँ एलखिन, कोना जन्म भेलनि, से अपने सबके कथा लऽ कऽ एलहुँ हँ। से अपने सब सुनू कथाके आओर लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। तऽ सुनू अपने सब कथा, जितवाहनके जन्मक कथा अइ। से एकटा देशमे एकटा गाँव रहै, पूरा गाँव रहै आ राजा रहथिन। राजाके बेटीके विवाह होबऽवला रहनि। राजाके बेटीके विवाह होबऽवला रहनि ताहि दिन रहनि, हाथसँ लोक ढेकीसँ कूटै पीसै आ तखन सभचीज तैयार करै। विवाह होबऽवला रहनि। आब ततेक वर्षा रहै, ततेक वर्षा होबऽ लगलै, ततेक वर्षा, हथिनी नक्षत्र रहै चढ़ल आ ततेक वर्षा होबऽ लगलै जे कहीँ 7 दिन 7 राति तक रौद नहि उगलै। आब रौद नहि उगलै तऽ धान चाउर गहुम जे छै से नहि सुखलै, नहि कुटेलै, नहि पिसेलै। आब राजाके जे बेटीके विवाह हैत तऽ कोना हैत, आब की हैत? कहलखिन कि देखियौ, नहि रौद उगतै तऽ सभ लए नहि उगतै ने, जनता लए उगतै आ राजा लए नहि उगतै कि सभ लए नहि उगतै? ताहि दिनके रोजो सभ तेहने छलियै। सभ जनताके बाँटि देलकै जे ले तोँ सभ गहुमके चाउरके सभके धान चाउरके कुटि पीसि कऽ हमरा दिहे सुखा कऽ। आब सभके जतेक जनता रहथिन मुँहमे धरथिन धान आ फूटनि लाबा, किएकि तऽ रौद छैहे नहि कतहु, तऽ कतयसँ हेतै, की हेतै, कोन उपाय हेतै? आ सभके कहलखिन, राना शाही रहै तहिया, तानाशाही रहै, सभके कहलखिन जे नहि जे देबै कुटि पीसि कऽ तऽ खाल खीँच कऽ भुस्सा भरि देबौ, सभके जान लऽ लेबौ। आब सभ मुँहमे कहै की करू, की करू? माता जे छथिन एकटा ओही देशमे एकटा सती रहथिन। ओ सती जे रहथिन से हुनका दोसरके पुरुषके कहियो आँखि नहि देखने रहथिन। बहुत बड़का सती रहथिन। ताहि दिन तऽ सत्येपर चलै छलै, सतयुग रहै तऽ सत्यपर चलै राज। की केलखिन? कहलखिन आब सभके भलाके लेल तऽ हमरा किछु ने किछु करही पड़तै। जब तक भला नहि करबै तब तक किछु नहि हेतै। संसारमे सभसँ बड़का धर्म छै भलाइ करनाइ, दोसरके परोपकार करनाइ, दोसरके भला करनाइ। माता सती कहलखिन, हे सूर्य, रौद तऽ उएह दै छथिन, हे सूर्य, यदि हम भक्ति शक्तिसँ हम सती छी तऽ आइ अहाँ रौद उगा दियौ, सभ जनताके कुटा पिसा कऽ राजाके दिया जाय। अहाँ रौद आइ उगा दियौ, हम तऽ सती छी, हम दोसर पुरुषके आँखि नहि देखने छी। अहाँ पूरा रौद उगा देबै तऽ अहाँ हमरा लगमे रातिमे आयब, हम अपन सतीत्व अहाँके देब। आब सूर्य भगवान बहुत खुश भऽ गेलखिन जे बहुत बड़का सती छथिन। की केलखिन सूर्य भगवान? रौद उगा देलखिन। आब जतेक छलैए से सभ कुटि पीसि कऽ सभ अपना अपना दऽ देलखिन राजाके। देलाके बादमे जे आब सती तऽ बुझलखिन जे रातिमे तऽ ओ अयबे करथिन सूर्य नारायण, हम हिनका करुणा कऽ कऽ कहलियनि हँ तऽ ई तऽ हमर बात सुनबे करथिन। की केलखिन हँ जे राति जहन भेलैए, भगवान सभके आबयके टाइम जे होइ छनि से 10 बजे रातिके आबयके टाइम होइ छै। 12 बजे प्रेत सभके आबयके टाइम होइ छै, भूत प्रेतके। भूत प्रेतके आबयके टाइम अहाँके 12 बजेसँ लऽ कऽ 2 बजे राति तक लऽ रहैए, 3 बजे तक। 3 बजेके बाद फेर देव जे छथिन से घूमऽ लगै छथिन, 2 घण्टा रहै छनि। सभ घरमे दीप जरा देलखिन हँ, सभ घरमे सुगन्धित कऽ देलखिन हँ, ओछानि बिछानि कऽ देलखिन हँ। माता सती जे छथिन जरा कऽ दीप, कहलखिन आब तऽ सूर्य एबे करथिन। अपने जे छथिन से जारनिवला घर जे रहै छलै ताहि दिनके, कहै छलै गुठुल्ला छै, ताहि घरमे जा कऽ रहि गेलखिन हँ। सूर्य देवता एलखिन हँ, सती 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 बजै छथिन। सूर्य सभ घरमे तकै छथिन, कतहु सती नहि छथिन, सभपर सुगन्धित छनि। की केलखिन हँ सूर्य भगवान? बिस्तरपर लेटऽ गेलखिन हँ, लेकिन हुनकर तऽ जे छनि काम वासना जे छनि से जागल छनि। आब कहै छथिन सती कतऽ छथि, सती कतऽ छथि? आब हम नहि नहि, हमरा एकदम काम वासना एकदम क्रोधित भऽ गेलखिन हँ। मोनमे काम जागल छनि, क्रोध तऽ छैने नहि, काम जागल छनि। सभ घर ताकि लेलखिन हँ, सती कतहु नहि भेटलनि हँ। कहलखिन हँ सती हमरा सङ्गे छल केलक हँ, लेकिन छलके बदला छलसँ देबनि हुनका। की केलखिन? हुनकर काम जागले छलनि हँ, बहुत काम जागल छलनि हँ। की केलखिन हँ? निकलऽ जे लगलखिन हँ तऽ गेटपर जे छनि से जगह छलनि हँ, ओहिपर ओहिठमन जा कऽ पेशाब कऽ देलखिन हँ। पेशाब केलखिन हँ, जतेक काम छलनि हँ से सभ हुनका खसि पड़लनि हँ नीचाँ हुनकर। एकर बादमे की केलखिन हँ जे सूर्यदेव चलि गेलखिन। चलि गेलखिन। आब देखलखिन सती जे सूर्य भगवान चलि गेलखिन। सती एलखिन हँ घर, देखै छथिन सबेरमे हुनका गेटपर खौँते खौँते गेनहारीके साग जे छै, अपना सबके जे गेनहारीके साग खाइ छी पारन दिन, किया एहिमे अपन सबके महत्व छनि जे ई सूर्यके जे छै से पेशाब केलखिन हँ आओर जितवाहनके जन्म एहिसँ भेलनि हँ, ताहि दुआरे गेनहारीके साग जे अपना सब छै ताहि दुआरे खाइ छी। सब चीजके अर्थ छै अपन हिन्दू सनातन धर्ममे, बिना अर्थक किछु नहि छै। गेनहारीके साग छोटका छोटका लाले लाले मारि भऽ गेलनि हँ। तब हुनका होइ छनि आब सतीके, सूर्य कहलखिन हमरा सङ्ग छल केलियै तऽ अहूँके सङ्गे छल करब। हुनका सतीके होइ छनि कि जे ई कखन काटू आओर कखन रान्हू। की केलखिन हँ, सागके काटि लेलखिन हँ, बिछो बाछ नहि केलखिन हँ, धोएबो नहि केलखिन हँ, रान्हि लेलखिन। हुनकर एहन मोन भऽ गेलनि जे कखन खाउ सागके, बिना धोने बिना झाड़ने बिना नहि खाइ, नहि बनाबी, नहि करी। की केलखिन हँ जे की छै चढ़ल, कहाँ छै चढ़ल। सती तऽ खा लेलखिन साग। आब खा लेलखिन तऽ आब हुनका गर्भवती भऽ गेलखिन। ओहिसँ काम रहनि हुनकर खसल, गर्भवती भऽ गेलखिन हँ। तऽ आब जे छनि से 2 महीना 3 महीना छुपल रहै छै, तकर बाद जे कहै छै उगता चाँद तऽ आँचरेसँ झाँपब। बच्चा लोकके कतेक पेटमे रहै छै, कतेकके तऽ छुपबैत रहै छथिन जे हमरा बच्चा छै पेटमे, नहि छै। आ चाँद जहन निकलै छै तऽ ओकरा आँचर कतबो झँपतै तऽ झँपेतै? पेट जखन निकलै छै लोकके तखन ओ झँपेतै? नहि झँपेतै। 2 3 महीना तऽ बड्ड नीकसँ रहलखिन हँ। आब जँ जँ पेट बढ़ऽ लगलनि तँ तँ सभ गुदुर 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 करऽ लगै, गे दाइ गे सती छलैए। देखियौ, सभ युगमे जे छै से कुटचालि करऽवला, बातके एम्हरसँ एम्हर करऽवला सभ युगमे छै। देखै छियै जे ओहू युगमे नारद जी रहथिन तऽ ओ तऽ सन्त रहथिन, एम्हरसँ एम्हर करथिन नारायण कऽ कऽ। तऽ सभ युग, सभ युगमे जे छै से कुटचालि करऽवला। की केलखिन हँ माता सतीके आब लोक कहऽ लगलनि, कहैत रहथिन, लेकिन माता सती किछु ध्यान नहि देलखिन। बुझलखिन ई तऽ सूर्यके चाल अइ। फेर कनि दिनके बाद माता सतीके गर्भसँ जे छथिन से जन्म लेलखिन हँ बालक। बालक जन्म लेने छथिन, पङ्ख छनि हुनका 2टा हला, हुनकर जे मुँह छनि से बड्ड सुन्दर छनि, बड्ड कान्ति छनि शरीरमे। आब जे छनि से हुनका 2 महीनाके छथिन तऽ 4 महीनाके, 4 महीनाके तऽ 5 महीनाके, जाबे गोदीमे बच्चा छै ताबे घरमे, गोदीके बाद जहन बच्चा चलऽ फिरऽवला भऽ जाइ छै तऽ बाहर जाइ छै। जहन बाहर जाथिन तऽ कहथिन सभ खेलाइ टाली डण्टा, ओहो खेलाथिन। सभ बच्चा सभ कहै एक डण्टा मारै छी तऽ बाबाके दुआरि, इहो कहथिन जे एक डण्टा मारै छी तऽ बाबाके दुआरि। तऽ कहलखिन कि रे तोरा तऽ बाबा छौहे नहि, तोँ तऽ अनेरुआके जनमल छै, तोरा बाप कहाँसँ एतौ, तोँ किया एहन बात बजै छै? हुनका बहुत तकलीफ भेलनि, कैला तऽ ओ सूर्यके पुत्र रहथिन। हुनका बहुत तकलीफ भेलनि। मायके गेलखिन कहऽ, 5 वर्षके 8 वर्षके भऽ गेल रहथिन। माँ, हमर पिता के छथि? कहलखिन कि जे हमरा बताउ, हमरा सभ लोक एना एना ताना दैए। कहलखिन अहाँके पिता सूर्य छथि। कतऽ भेटता? ब्रह्म स्थान लग चलि जाउ, आओर दुपहरमे जे आगाँके रथ रहत से छोड़ि देब, पाछाँके रथ छोड़ि देब, बीचवला रथके अहाँ पकड़ि लेब, अहीँके ओ बतेता कि अहाँके पिता के छथि। गेलखिन, अहिना छाहीमे देखै छथिन। देखियौ, ताहि दिनके छाहीमे देखै छथिन, अगिलका रथके छोड़ि देलखिन, पछिलका रथके, बीचके रथ रहथिन से पटसँ खुट्टी पकड़ि लेलखिन हँ। 12 बजै छै, के रथ पकड़लक, के रथ पकड़लक? देखै छथिन नीचाँ एकटा बालक ठाढ़ सूर्य भगवानके। कहै छथिन अहाँ के छी? कहलखिन हम सतीके पुत्र छी, हमरा बताउ जे हमर पिता के छथि। कहलखिन अहाँके पिता हम छी, हम सूर्य छी अहाँके पिता। तऽ हमरा लोक ताना दैए, हम के छी, हमर की नाम अइ? कहलखिन अहाँके नाम जिउतवाहन पड़ल। आइसँ अहाँ आब माय लगमे नहि जाउ, अहाँ दुनिआँके कल्याण करऽ लए जाउ। अहाँके जे व्रत करत आश्विन मासके शुक्ल पक्षके ई जे छै से अहाँके व्रत हैत, ई व्रत अष्टमी तिथिके व्रत हैत, सप्तमीके नहाय खेतै, अष्टमीके व्रत हैत, नवमीके जे छै से पारन हैत। जाबऽ तक अष्टमी तिथि रहतै ताबऽ तक अहाँके व्रत हैत, निर्जला व्रत हैत। ओहि दिन लोक काठ पात किछु नहि कटतै, तरकारी तीमन नहि कटतै, किछु धागा नहि तोड़तै। अहाँके खण्डित चीज पसन्द नहि अइ। अहाँ जाउ संसारमे, आब कल्याण करू आ अपना व्रतके प्रचार करू। अहाँ जे छी से हमर पुत्र छी जिउतवाहन, अहाँ जीवित रहब, अहाँके कहियो मृत्यु नहि हैत, अहाँके कहियो कुशकलेप नहि लागत, अहाँके कोनो ग्रह नहि लागत, अहाँके कोनो गोचर नहि लागत। एहने एहने जटा छनि, जुड़ा बना लेलखिन हँ जिउतवाहन। आब घर नहि गेलखिन हँ, हुनकर नाम ओहि दिनसँ पड़ि गेलनि जिउतवाहन। तऽ जिउतवाहन जे छथिन से घूमऽ लगलखिन हँ। देखलखिन हँ एकटा देशमे जाकऽ हाथी बड्ड मातल छै, लोक सब जे बड्ड सुन्दर छथिन, ठुमुक ठुमुक हुनका पङ्ख लागल छनि, चटसँ उड़ै छथिन जेना देवता सबके पङ्ख रहै छनि, जे एखन कतहु कतहु कखन कतहु। तऽ देवते छथिन जिउतवाहन। गेलखिन हँ एकटा गाममे, हाथी बड्ड मातल छै, सबके खून कऽ रहल छै। आब पुछलखिन जिउतवाहन जे की छै? तऽ कहलखिन अहाँ की बुझबै, अहाँ बच्चा छी। कहलखिन हमरो तऽ बताउ। कहलखिन एना एना हाथी मातल छै से सबके मारै छै। कहलखिन ठीक छै। की केलखिन हँ, ओ 4टा लड्डू बड़का बड़का विषके बनेलखिन हँ आओर की केलखिन हँ, आगाँमे जाकऽ सब लोक कहै छै अहाँ नहि जाउ, नहि जाउ, ककरो सन्तान छी। आगाँमे जाकऽ एकटा लड्डू फेकलखिन हँ, हाथी जे छथिन से हिलऽ लगलखिन हँ। फेर दोसर लड्डू फेकलखिन हँ, हाथीके लेर पोटा चलऽ लगलनि हँ। फेर तेसर लड्डू फेकलखिन हँ, हाथीके आँखिमे सँ नोर आबऽ लगलनि हँ। चारिम लड्डू फेकलखिन हँ, हाथी खाकऽ धरामसँ खसि पड़लखिन हँ धरतीपर। आब सब हिनका जय जयकार बनेलखिन। अहाँ के छी? कहलखिन हम जिउतवाहन छी, सूर्यके पुत्र छी हम, जिउतवाहन सती माताके पुत्र आ सूर्यके पुत्र छी हम। अपने सबके जितिया व्रतके कहऽ लए अयलहुँ हँ। जे हमर व्रत करत, अष्टमी तिथिके आसिन महिनाके पड़त, जे हमर ई व्रत करत, कृष्ण पक्षके जे हमर ई व्रत करत, हुनका जे छनि हमरा आसिन महिनाके कृष्ण पक्षके छनि, शुक्ल पक्षके नहि, हमरा सॉरी कहा गेलै। आसिन मासके कृष्ण पक्षके अष्टमी तिथिके जे हमर ई व्रत करत, हुनका पुत्रके, हुनका धन धानके, हुनका पतिके, हुनका बेटीके किछु नहि हेतनि। हमर ई व्रत करब सब गोटा कहिकऽ ओहिठमनसँ चलि एलखिन हँ। कृष्ण पक्षके छनि, हम शुक्ल पक्ष कहि देलियै, ओहि लए सॉरी। की केलखिन हँ, चलि एलखिन हँ, एलखिन हँ। एकर बाद एक गाममे देखै छथिन, ओहिठमनसँ कहिकऽ लोकके प्रचार कऽ कऽ चलि एलखिन। एकठमन गाँवमे देखै छथिन जे एकटा ग्वारनी छथिन, ओ घरमे जाइ छथिन कनै छथिन आओर बाहर अबै छथिन तऽ गीत गबै छथिन आओर बड्ड कनै छथिन। कहलखिन हे बूढ़ी माय, की भेल अहाँके? कहलखिन बौआ, तोँ की बुझबहक। कहलखिन कहू तऽ। कहलखिन एहि देशके राजा जे छै तकरा बेटीके पेटमे आब कथी छै, अथी बाघ छै कि साँप छै, की छै से नहि बुझाइए। राजा जे छै से कहै छै जे राति भरि सौँसे गाममे छै डिगडिगिया पिटा देने देशमे, जे एक एक दिनके ओकरा बेटी लग लोक जेतै आओर जीवित भऽ जेतै तऽ ओकरा बुझू अहाँके आधा राजपाट बाँटिकऽ दऽ देतै आओर तखन जाकऽ ओकरा सङ्गे विवाह कऽ देतनि। से सभ जे जाइ छै से मरिकऽ अबै छै। आइ हमरे बेटाके जाइके, एकेटा बेटा अइ हमर, बेटा गेलऽ की कहै छै कनिआँके दुरागमन कराबऽ लए, हम ओहि लए कनै छी। कहलखिन कि जे हे अहाँ नहि कानू, अहाँ अपना बेटाके गौना कराकऽ आयत तऽ अहाँ घरमे सुतायब, हम ओकरा लए जायब। कहलकै हौ बौआ, तू कोना जेबऽ, तोहूँ तऽ ककरो सन्तान छऽ। कहलकै ओइ लए अहाँ चिन्ता नहि करू, हम जिउतवाहन छी। हमर जे व्रत करतै आसिन मासके कृष्ण पक्षके अष्टमी तिथिके सप्तमी तिथिके नहेतै खेतै, अष्टमी तिथिके जे व्रत करतै आओर नवमीके पारन, हुनकर पुत्रके, हुनका पतिके, हुनका बेटीके कखनो जे छै से अकाल मृत्यु नहि हेतै, से हमर हम जिउतवाहन छी। कहलखिन हँ ठीक छै। ओ की केलखिन हँ, एकटा केराके डम्फौरके बना देलखिन हँ मनुख जकाँ, रानी लगमे सुता देलखिन, एतेटाके दीप जरा देलखिन, अपने कोनामे नुका गेलखिन हँ खण्डा लऽ कऽ। की केलखिन हँ, जहन 12 बजलै राति, हुनका नाकसँ अजोध गहुमन निकललैए, सीधे केराके डम्फौरमे दाँत लगेलखिन हँ, ओहिमे हुनकर दाँत फँसि गेलनि हँ। जितवाहन देखै छलखिन हँ, मारि कऽ काटि कऽ ओकरा साँपके की केलखिन हँ, पलङ्ग तरमे धऽ देलखिन हँ, झाँपि देलखिन हँ आओर कहलखिन हँ आब आबि कऽ बुढ़ियाके, गे बुढ़िया, तू अपना बेटाके कह जाइ लए, से हम जे काल छलै तकरा मारि देली। की काल छलैए? तऽ एना एना साँप छलै, नाक दऽ कऽ निकललैए। सब वृतान्त कहि देलखिन जे लोक पुछतै तऽ एना एना कहि दियहिन। ठीक छै। ओहिठमनसँ जितवाहन प्रचार कऽ कऽ चलि गेलखिन हँ। आब ओ गेलखिन हँ हुनकर बेटा ग्वारके कहै छी, कखन भगवान जहन दै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छथिन। जखन ओ देबऽवला भगवान रहै छथिन, कोनो ने कोनो विधि दऽ दै छथिन। लोक व्यर्थमे चिन्ता करैए जे हमरा धन नहि अइ, सम्पत्ति नहि अइ, ई नहि अइ। कर्तव्य अपन करू, देबऽवला तऽ ईश्वर छथिन, देबऽवला तऽ जे उपरवला छथिन, राधा रानी जितवाहन छथिन, तऽ देबऽवला उएह। देखियौ, एकटा ग्वारनीके बेटा आइ राजा बनि जेतै, केओ सोचने रहै ई बातके? तऽ व्यर्थक चिन्ता नहि करू, हुनकासँ चिन्ता नहि करू, चिन्तन करू भगवानके, राधा रानीके चिन्तन करू, जितवाहनके चिन्तन करू, गीत गाउ, नाद गाउ, जितवाहनके चिन्तन करू, चिन्ता नहि करू, चिन्तन करू भगवानके। चिन्तन करबै, ईश्वर देबऽवला छथिन। व्यर्थक चिन्ता नहि करू, चिन्तन करू भगवानके। की केलखिन हँ, ओहिठमन गेलखिन हँ ग्वार, ग्वार भाय सुति रहलखिन जा कऽ। आब जे साफ करऽवला मेस्तर छै से मुर्दाके हटायब। एलखिन तऽ फुदुर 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 ओइमे होइ छै। आब राजा गेलखिन, राजा साहेब, राजा साहेब, से ओइमे गोरनियाके बेटा लगैए नहि मरलैए, से ओइमे फुदुर फुदुर होइ छै। फेर केबाड़ खोलबेलखिन हँ, देखलखिन हँ तऽ जीवित। हुनकासँ सब बात पुछलखिन, कहलखिन हँ एना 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 एना। हुनका देखियौ, आधा राजपाट बाँटि कऽ दऽ देलखिन हँ, रानीसँ विवाह भऽ गेलनि हँ। राजा गोअरबा जे छलनि हँ से राजा बनि गेलखिन हँ। ओहिठमनसँ जितवाहन गेलखिन हँ। जाइत जाइत जङ्गलमे जे देखलखिन हँ, नाग नागिन सेहो ई व्रत कयने छथिन। अपने सबके कहै छी, नाग नागिन सेहो ई व्रत कयने छथिन। एहिठमा अपने सबके देखै छथिन जे जङ्गलमे नागिन जे छै से भोकासी पारि पारि कऽ कनै छै। जितवाहन गेलखिन हँ, कहलखिन अहाँ सब किए कनै छी? कहलखिन गरुड़ महाराज जे छथिन विष्णु भगवानके वाहन, से कहलखिन हँ जते नाग छी, गरुड़के भोजन नागे छै, विष साँपे छै। गरुड़ जे छै से कहलखिन हँ कि जते अहाँ सब छी से सब एक एक दिनके पालो लगा लिअ आ हमरा सब भोजन दिअ। अहाँ सबके जे वंशके छै सेहे हमर भोजन अइ, से हमरा पालो लगा लिअ। नाग नागिन आ मारि कनै छथिन जे आइ हमरा सन्तानके बारी अइ, काल्हि हमरा पतिके बारी अइ, परसू हमर बारी अइ, हमर पूरा वंश खतम भऽ जायत गरुड़ महाराजके भोजनसँ। आब हमसब एहि लए कनै छी। कहलखिन अहाँ सब नहि कानू। तऽ कहलखिन अहाँ के छी? तऽ हम जितवाहन छी, सूर्यक पुत्र छी, अहाँ सब नहि कानू, हम आइ हुनकर भोजन बनब। नागिन कहलखिन नहि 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 नहि, अहाँ कोना भोजन बनबै? हमर सबके बात छै तऽ हमसब जेबै। कहलखिन नहि, अहाँ सब नहि जाउ, हम हुनकर भोजन आइ बनबनि, अहाँ सब चिन्ता जुनि करू, हम भोजन बनबनि जाकऽ। कहलखिन अच्छा ठीक छै। गेलखिन हँ जितवाहन आ सुति रहलखिन हँ। जाहिठमन गरुड़ अबै छथिन ताहिठमन एकदम नंगे पुंगे सुति रहलखिन हँ। आब गरुड़ एलखिन हँ, सौँसे देहके मांस हुनकर खा लेलखिन हँ। जहन हुनकर पेट भरि गेलनि हँ तऽ कहै छथिन बाप रे, ई तऽ साँप जकाँ सुआद नहि लगैए, ई तऽ कोनो देव लोक लगै छथि। आब गरुड़ कल जोड़ि कऽ, हुनका डर थरथर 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 काँपऽ लगलनि हँ। कल जोड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन हँ, अहाँ बताउ के छी? अहाँ तऽ सर्प नहि छी, अहाँ सर्प वंशके तऽ नहि छी, अहाँ बताउ। जितवाहन ठाढ़ भऽ गेलखिन हँ, सब मांस हुनकर खा गेल छनि नोचि कऽ। देखियौ, देवता पर उपकारके लेल अपना शरीरके मांसो नोचबा लेलखिन हँ। कहै छथिन कि जे अहाँ के छी बताउ? कहलखिन हम सूर्यके पुत्र जितवाहन छी। अहाँके के देलक हुकुम जे दोसरके सन्तानके खाय लए? अहाँके भगवान गरुड़ छी तऽ अहाँके विष्णु भगवान खाय लए देता, ओ पालन करता छथिन। अहाँ किए ककरो सन्तानके खेबै? अहाँके कोन मतलब ककरो सन्तानके खायके? आइसँ अहाँ सत्य करू जे किनको सन्तानके नहि खेबै। कहलखिन हँ ठीक छै, आइसँ सत्य करै छी किनको सन्तानके। हुनकर मांस जे खेने रहथिन से लौटा देलखिन हँ। जितवाहन होने भऽ गेलखिन हँ। नाग लगमे एलखिन हँ, कहलखिन आइसँ कृष्ण पक्ष अन्हरिया पक्षके जे छै, कृष्ण पक्षके अष्टमी तिथिके व्रत होइए, सप्तमीके नहाय खाय छै, हमर व्रत करू, अहाँ सबके सन्तानके कहियो कुश कलेप नहि लागत। कहि कऽ जितवाहन ओहिठमनसँ चलि गेलखिन हँ। जितवाहन महाराज की जय! सब जय जयकार बनाबऽ लगलनि हँ। जितवाहन चलि गेलखिन ओहिठमन। तऽ अपने सबके एहि वीडियोमे जितवाहन के छथिन, जितवाहन कहाँसँ एलखिन, जितवाहनके कोना व्रत भेल, जितवाहनके के केलक व्रत, से अपने सबके बता देलहुँ हँ। तऽ चैनलके ई व्रतके कथा नीक लागत देखू। अहाँ सब कथाके डिले जे शुरू करब तऽ पूरा कथा सुनब, चाहे जे व्रत करै छी सेहो, जे नहि करै छी सेहो, सभक फल भेटत। आधा अधूरा कथा नहि सुनब। मार मड़ुआ माछके कथाके बाद जितवाहनके कथा होइ छनि, तखन चूल्हो सियारोके कथा होइ छनि, तखन हरिश्चन्द्रके कथा, तखन पारनके कथा। ई कथा सब जे छै से अहाँके हिन्दू सनातन धर्मके ऐतिहासिक कथा छै। ई सब जे छै साम वेदसँ कथा निकलल छै, ई वेदमे सँ बुझलियै। अपने सबके ई कथा सुनेलहुँ, नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, किएकि हमरा तऽ अबैए किछु नहि, जे अबैए अपने सब हौसला दै छियै तऽ अपने सबके कथा कहै छी। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे, जय जितवाहन महाराज की जय।